जे राम मंदिर हमसब बनवायब। हमसब ओ वादा पूरा कऽ देलियनि, ताहि दुआरे वोट मांगि रहल छियनि। हमसब धारा 370 हटा देलियै, तैँ हम वोट मांगि रहल छियै। NRC हटा देलियै, CAA कऽ देलियै, सबटा फोकस भेलै विकासमे भेलैए काज, रोडके काज भेलै। सीतामढ़ीमे माँ सीताके जन्म स्थान पर पुनौरा धाममे फेर जेहने राम मंदिर अयोध्यामे बनल है तेहने सीता मंदिर पुनौरा धाममे बनेला है। एवं प्रकारसँ हमसब जते वादा केने छियै जनता संगे, सब वादा पर खरा उतरैके कोशिश कऽ रहल। 2005 से पहले के जे स्थिति, जंगल राज ककरा कहै छै, लोक साँझ में घर से निकलि नहि पाबै छलैए, बच्चा अगर स्कूल जाइ छलैए तऽ परिवार के लोक आतंकित रहै छलैए जे हमर बच्चा लौटत कि नहि, घरवाला अगर काज करऽ जाइ छलैए बाहर तऽ घरवाला हमर लौटत कि नहि सुरक्षित, बच्चा किडनैप भऽ जायत कि नहि, हमर घरवाला जे छै किडनैप भऽ जायत कि नहि। कैलाकि प्रशासनिक लोक एकटा जिला के पदाधिकारी, जिलाधिकारी, जिलाधिकारी अगर ओहि टाइम में सुरक्षित नहीं रहे, जिलाधिकारी के परिवार अगर सुरक्षित नहीं रहे तो आम जन की सुरक्षित रहते। नीतीश कुमार जिंदगी भरि अपन जिंदगी नौछावर कऽ देलखिन बिहार के जनता लए और विकास ओतऽ तक पहुंचा देलखिन जे हम अहाँ निश्चिंत से रोड पर 12 बजे राति में घूमै छी मस्त जकाँ। हम बहुत बच्चा रही, 2002 में गेल रही पूना, तऽ बच्चा में देखलियै इंटर पास केने रही, तऽ हम देखलियै जे अहाँके गर्दन में सोना के चेन पहिरने छै आ 12 बजे राति में रोड स्कूटर पर लड़की घूमि रहल छै। तऽ हमरा बुझल अद्भुत, ई की भऽ रहल छै। हमरा सब राज्य में तऽ लोक 6 बजे साँझ के बाद इहो सब नहि करै छै। तकर बाद हम सोचलियै जे इहो राज हमरो सबके होइता एहन राज। आइ ओ राज स्थापना भऽ गेल छै। महिला पत्रकार, एतऽ महिला टीचर, एतऽ महिला प्रतिनिधि, एतऽ जनता के संगे आइ जीविका दीदी रोड पर घूमि रहल छथि, कोनो डर नहि छै। कतहु निश्चिन्तसँ महिला जा सकैए, अहाँके बच्चा निश्चिन्तसँ जा सकैए। 10 बजे रातिमे एतै तैयो कोनो डर नहि छै, कोनो घरके लोकके चिन्ता नहि छै जे अहाँ कखन एबै, अहाँ काज कऽ के एबै एतबे लोक बुझि रहल। घरवाला घूमै छै आइके डेटमे RJD जरे, आओर महिला कहै छथिन जे ओ घूमै छथिन, घूमऽ दियौ ने, हमसब नीतीशे कुमार जीके वोट देलियै। सरकार तऽ काज पर विश्वास करै छै, हवा हवाई पर तऽ कहियो विश्वास नहि केलकै। ताहि दुआरे जे काज करै छै तकर तैयारी सब दिन रहै छै, आओर जे धरातल पर काज नहि करै छै तकरा सोशल मीडियाके जरूरत पड़ै छै, तकरा हवा हवाईके जरूरत पड़ै छै, जुमलाबाजी करऽके जरूरत पड़ै छै। ताहि दुआरे NDA सरकारके कतहु कोनो जरूरत नहि छै, एकदम शान्तिसँ एकदम अपन अपन मतदान करथिन 11 तारीखके, आ 14 तारीखके घोषणा देखबै जे 10 के 10 सीट मधुबनीमे NDA के खाता में जेतै। अगिला बेर धोखा से 2टा सीट गड़बड़ा गेल रहे, लेकिन एहि बेर ओहो 2टा नहि छोड़ऽ जा रहल छै जे जनता जनार्दन। बिहार विधानसभा के चुनाव बहुत नजदीक आबि गेलै। अभी हम मधुबनी के नमो ऐप कार्यालय में मौजूद छी। हमरा साथ प्रदेश के जे संयोजक, जे नमो ऐप के जे जिला के संयोजक छथि, प्रदेश के संयोजक छथि, सब आदमी मौजूद छथि, और खजौली विधानसभा से जे चुनाव के तैयारी कर रहल छथि सब गोटा मौजूद छथि। हिनका सबसँ विशेष बातचीत करब और जानकारी लेब जे चुनाव के की केना अभी माहौल छै, हिनकर सबके की रणनीति छै और कोन आधार पर जनता के बीच फेर से जेथिन वोट मांगऽ के लेल, और एहि बेर किनकर सरकार बनऽ जा रहल छै, एहि सब मुद्दा पर विशेष बातचीत करब और जानकारी लेब। और सरकार एहि बेर जेना वर्तमान में लगातार 2005 से मुख्यमंत्री नीतीश कुमार छथि, तऽ की चेहरा चेंजो हेतै कि फेर से नीतीशे कुमार जी के मुख्यमंत्री बनेता। और नमो ऐप के बारे में विशेष जानकारी हिनका सबसँ लेब और अहाँ सबके बीच साझा करब। सबसँ पहिले अहाँके स्वागत है हमर ATM news channel पर। हँ, अहूँ सबके बहुत बहुत धन्यवाद। हमर नाम अछि सत्यनारायण झा, हम नमो ऐपके सह संयोजक प्रदेशमे छी और हमर सबके ई सहयोगी छथि, ई क्षेत्रीय प्रभारी छथि आ ई खजौली विधानसभाके संयोजक छथि। हमरा सबके एतऽ जे छै से पूरा विधानसभाके तैयारी चलि रहल छै। हमसब बहुत नीक पोजिशनमे जा रहल छियै। हमर सबके जे पार्टी छै NDA गठबंधन, ताहिमे 5 पांडव हमसब मिलके लड़ि रहल छी। ओहि 5 पांडवमे हमर सबके भारतीय जनता पार्टीके कमल फूल छाप छै, जनता दल यूनाइटेड जे नीतीश कुमार गार्जियन छथिन ओकर छै तीर छाप, RLM party छै जतऽ एतऽ गैस सिलेंडर छाप मधुबनीसँ लड़ि रहल छथि, हुनकर माधवानंद जी कैंडिडेट छथिन, हुनकर गैस सिलेंडर छाप छनि। ओकर बाद हमरा सबके जे छै से हेलीकॉप्टर छाप छै जे रामविलास जी के लड़का चिराग पासवान के छाप छियनि, और ई कड़ाही छाप छै जे जीतन राम मांझी जी के छाप छनि। हमसब 5 पांडव मिलके लड़ि रहल छियै। तऽ पांडव महाभारतो में नहि हारल छथिन, बुझलियै ने, कौरव सेना हारल छै, पांडव सेना नहि हारल छै। हमसब जितबे करब, 2005 से आइ तक जीतैत एलहुँ हेँ। और विकास के लेल नीतीश कुमार अपन परिवारों के नहि देखलखिन, ओ मुख्यमंत्री छथि। भारत में अगर केओ मुख्यमंत्री छै तऽ नीतीश कुमार आ जोगी, हिनकर टक्कर के मुख्यमंत्री एहि दुआरे केओ नहि छै जे अपन परिवारोसँ मतलब नहि रखलकै जिंदगीमे। अपन एकटा बेटा छथिन नीतीश कुमारके, तकरा नहि किछु बनेलखिन हेँ आइ तक। कोनो परिवारवादके हिनकामे कतहु आइ तक लालचना नहि एलनि हेँ। और ई देशके लेल, राज्यके लेल, जहिया रेल मंत्री रहथि तऽ पूरा देशमे गाड़ी जे चलेलखिन से आइ तक ओहि गाड़ीके जे छै राजधानीके टक्करके गाड़ी चलेलखिन, लेकिन भाड़ा कते लेलखिन? भाड़ा लेलखिन एक्सप्रेस गाड़ीके। जे गाड़ी अहाँके सप्त क्रांति अइ, संपूर्ण क्रांति अइ, सबटा नीतीश कुमारके चलायल छनि। हम पहिले बात करब अहाँके नमो ऐप के बारेमे। नमो ऐप के बारेमे बहुत जनताके नहि पता छै। अब लगभग आदमी शायद ग्रामीण जे छथिन, ग्रामीण क्षेत्रके छथिन, नहि जानै छथिन। तऽ ई ऐपके बारेमे पहिले डिटेलमे बतैबतियै आओर एकर की फायदा छै जनताके से बतैबतियै। नमो ऐप एकटा प्रधानमंत्री जी से जुड़ल, डायरेक्ट प्रधानमंत्री जी एकरा देखै छथिन। नामो छै नमो ऐप, और एकरा बनेलखिन जतेक अहाँके योजना छै, मंच छै, मोर्चा छै, कार्य समिति छै, सबके अगर नमो ऐप पर पूरा के पूरा एहि पर डालैके छै। और प्रधानमंत्री जी डायरेक्ट एकरा मॉनिटरिंग करै छथिन, देखै छथिन। पीएमओ कार्यालय से एकरा देखल जाइ छै जे अहाँ भरि दिनमे की केलियै। से इएह नियम छै, नमो ऐप पर डालियौ, सरल ऐप पर डालियौ, ई दुनूके जे छै। आ एहिमे अहाँ जुड़ियौ, एहिमे अहाँके प्रधानमंत्री जीके डायरेक्ट देखियौ आइ की सब काज भेलै, भारतीय जनता पार्टी की काज केलखिन, प्रधानमंत्री जी सेहो ओहिपर डालल जाइ छै। मतलब क्षेत्रमे जतेक विकास भेलै, जे योजना एलै, ई ऐपके माध्यमसँ सब किछु ओहिपर डाललो रहै छै। आ अहूँ डालियौ, अहाँ की सब कऽ रहल छी, डायरेक्ट जनतासँ छै एकर जुड़ाव। ई नहि छै कि नमो ऐप मतलब ऑल ऑल के मिला कऽ एकटा, जेना अहाँके हमरा सबके पार्टी ऑल इन ऑल मे एकरा रखियौ जे सब करियौ भरि दिन काज, एहि पर अहाँके डालियौ जे पीएमओ कार्यालय से एकरा देखल जेतै। और अहाँके नमो ऐपसँ प्रधानमंत्रियो जीके देखैके मौका लगतनि तऽ ओ डायरेक्टो देख लै छथिन। ताहि दुआरे नमो ऐपके लेल हर जनतासँ जुड़ैके लेल एकटा ई नया ऐप खोजल गेल छै। अभी चुनावके लऽ कऽ जे पूरा चौक चौराहा गली मोहल्लामे चर्चा चलि रहल छै, तऽ अहाँ सबके की केना तैयारी चलि रहल छै? एतेक लगातार मधुबनीसँ 8टा एनडीए के विधायक रहलखिन पिछलो बेर, तऽ एहि बेर कोन उम्मीदसँ अहाँ सब जनताके बीच वोट मांगऽ लए जेबै? विकासके की मुद्दा हुनका सबके देखेबनि? हमर सबके भारतीय जनता पार्टीके स्थापना भेल छै 6 अप्रैल 1980मे। राम मंदिर एकर मेन छलखिन हेँ जे राम मंदिर हमसब बनवायब। हमसब ओ वादा पूरा कऽ देलियनि, ताहि दुआरे वोट मांगि रहल छियनि। हमसब धारा 370 हटा देलियै, तैँ हम वोट मांगि रहल छियै। एनआरसी हटा देलियै, सीए कऽ देलियै, सबटा फोकस भेलै विकासमे। भेलैए काज, रोडके काज भेलै, सीतामढ़ीमे माँ सीताके जन्म स्थान पर पुनौरा धाममे फेर जेहने राम मंदिर अयोध्यामे बनल है, तेहने सीता मंदिर पुनौरा धाममे बनेला है। एवं प्रकारसँ हमसब जते वादा केने छियै जनता संगे, सब वादा पर खरा उतरैके कोशिश कऽ रहल छियै। और ओहिमे 90% काज भऽ चुकल छै। 10-5% जे छै से 20 से 25 पुनः नीतीश कुमार जी एथिन। एहिमे अहाँके हमर सबके चाहियो 20 से 25 फिर से नीतीश। एहि बात पर बेसी ध्यान देबै जे नीतीश कुमार जिंदगी भरि अपन जिंदगी न्योछावर कऽ देलखिन बिहारके जनता लए, और विकास ओतऽ तक पहुँचा देलखिन जे हम अहाँ निश्चिन्तसँ रोड पर 12 बजे रातिमे घूमै छियै मस्त जकाँ। हम बहुत बच्चा रही, 2002मे गेल रही पूना, तऽ बच्चामे देखलियै, इंटर पास केने रही तऽ हम देखलियै जे अहाँके गर्दनमे सोनाके चेन पहिरने छै आ 12 बजे रातिमे रोड स्कूटर पर लड़की घुमि रहल छै। तऽ हमरा बुझायल अद्भुत, ई की भऽ रहल छै? हमरा सब राज्यमे तऽ लोक 6 बजे साँझके बाद इहो सब नहि करै छै। तकर बाद हम सोचलियै जे इहो राज हमरो सबके होइते, एहन राज। आइ ओ राज स्थापना भऽ गेल छै। एतऽ महिला पत्रकार, एतऽ महिला टीचर, एतऽ महिला प्रतिनिधि, एतऽ जनताके सङ्गे आइ जीविका दीदी रोड पर घुमि रहल छथि। कोनो डर नहि छै, कतहु निश्चिन्तसँ महिला जा सकैए, अहाँके बच्चा निश्चिन्तसँ जा सकैए। 10 बजे रातिमे एतै तैयो कोनो डर नहि छै। कोनो घरके लोकके चिन्ता नहि छै जे अहाँ कखन एबै, अहाँ काज कऽ के एबै, एतबे लोक बुझि रहल छै। मधुबनी मतदाता जे जते छथिन, हमर जतेक दर्शक देख रहल छथिन, हुनका की संदेश देबऽ चाहबनि? हम सब आग्रह, निवेदन, विनती करै छियनि, प्रणाम करै छियनि, कॉल जोड़ै छियनि जे कि नीतीश कुमार जी के पुनः 25 से 30 पुनः नीतीश, नीतीश कुमार जी के जे नारा छै, ओहि नारा पर उतरि कऽ सबगोटा वोट दियौ। सम्पूर्ण बिहारमे 25मे अहाँके फेर सरकार बनाउ। 14 तारीखके, 14 नवम्बरके हमर सबके बहुमत हेतै आओर नीतीश कुमार जी पुनः बढ़िआँसँ विकास करथिन। जे बाँकी छै 10-5% काज, से भऽ जेतै। बहुत बहुत धन्यवाद। और कुछ आदमी सब छथि और खजौली विधानसभा से चुनावी माहौल के तैयारी पूरा यह देख रहल छथि, इनका से विशेष बातचीत करब जे विधानसभा हर मधुबनी के जतेक दसो विधानसभा में छै, की केना रणनीति चलि रहल छै और जनता मालिक के की संदेश देबऽ चाहथिन। सबसे पहिले अपन छोट छिन परिचय दऽ दियौ। हमर नाम मुकेश ठाकुर भेल। हम खजौली विधानसभा संयोजक छी नमो ऐपके। अभी जे वर्तमान में देखै छियनि, बहुत नजदीक आबि गेलै चुनाव के माहौल, हर पार्टी अपन जोर शोर से तैयारी कऽ रहल छै, तऽ अहाँके की केना तैयारी चलि रहल छै? तैयारी तऽ जे काज नहि करै छै तिनका करऽ पड़ै छै। जे काज करै छै NDA सरकार तऽ काज पर विश्वास करै छै, हवा हवाई पर तऽ कहियो विश्वास नहि केलकै। ताहि दुआरे जे काज करै छै तकर तैयारी सब दिन रहै छै, आओर जे धरातल पर काज नहि करै छै तकरा सोशल मीडियाके जरूरत पड़ै छै, तकरा हवा हवाईके जरूरत पड़ै छै, जुमलाबाजी करऽके जरूरत पड़ै छै। ताहि दुआरे NDA सरकारके कतहु कोनो जरूरत नहि छै, एकदम शान्तिसँ एकदम अपन अपन मतदान करथिन 11 तारीखके, आ 14 तारीखके घोषणा देखबै जे 10 के 10 सीट मधुबनीमे NDA के खातामे जेतै। अगिला बेर धोखासँ 2टा सीट गड़बड़ा गेल रहै, लेकिन एहि बेर ओहो 2टा नहि छोड़ऽ जा रहल छै ई जनता जनार्दन। 10 के 10 सीट NDA के खातामे मधुबनी, 10 के 10 सीट NDA के खातामे जा रहल छै और भारी बहुमतसँ जा रहल छै। अखनी अहाँके देखाइ दऽ रहल हैत कहीं ना कहीं जे ओ 10टा 20टा 50टा जे सब हुनकर जरे वॉलंटियर छै हो हल्ला करऽवला, आइ तक NDA के वोटरके कतहु देखलियै हल्ला करैत? 2टा बातो कोइ कहि दै छै तऽ चुप भऽ जाइ छै। कै लए तऽ हुनकर मिशन छै एकटा जे हम काजपर विश्वास केलहुँ हेँ, काज NDA केलकैए तऽ हम अपन मत दऽ कऽ काजके अपन मतदान कऽ कऽ काजके आओर आगाँ बढ़ाबऽके छै। ताहि दुआरे 25 से 30 फिर से नीतीश। आ क्षेत्रमे अहूँ सब जाइत हेबै आओर जतेक प्रत्याशी छथिन सब आदमी जाइ छथिन, तऽ जनताके केहन तरहके प्यार आओर सपोर्ट मिलै छै? देखियौ, जनताके प्यार नीतीश कुमार जी जे महिला आरक्षण देलखिन ताहिमे हम ई देखै छियै पुरुषसँ ज्यादा तऽ महिला उत्साहित छै NDA के वोट करऽके लेल। आब घरवला घूमै छै आइके डेटमे RJD जरे, आओर महिला कहै छथिन जे ओ घूमै छथिन घूमऽ दियौ ने, हमसब नीतीशे कुमार जीके वोट देबै। आओर नीतीश NDA के 5 भाइके जे गठबंधन छै ताहिमे कतहु गैस सिलेंडर छाप छै, जेना मधुबनीके माधव आनंद जीके जे चर्चा भेलै से ओ NDA के घटक दल छै, ओ गैसे सिलेंडर कमल फूल छै, गैसे सिलेंडर तीर छै, गैसे सिलेंडर हेलीकॉप्टर छै, गैसे सिलेंडर कड़ाही छै। ताहि दुआरे कतहु कन्फ्यूज हुअके जरूरत नहि, गैस सिलेंडर NDA के छाप छै। 5 भाइके जे हिस्सा होइ छै बँटवारामे से कहीं ने कहीं 5 भाइके दै छियै तऽ कतहु कमल फूलके हिस्सा मिलल छै, कतहु गैस सिलेंडर मिलल छै, जेकि मधुबनीमे गैस सिलेंडरके हिस्सा मिलल छै, कतहु हेलीकॉप्टर मिलल छै, कतहु तीर मिलल छै, कतहु कड़ाही मिलल छै। ताहि दुआरे ई 5टा छाप जे छै से पूरा NDA के छाप छै, कोनो एहिमे 19-20 हुअवला नहि है। मधुबनियो विधानसभा। एक मिनट हम रोकब अहाँके, जेना कहली जे महिलाके लेल नीतीश कुमार बहुत किछु आरक्षण देलखिन, पैसो भी 10-10 हजार रुपया अकाउंटमे देलखिन, तऽ विपक्षी दावा कऽ रहल छथिन अगर वोट नहि देबै हुनका, अगर नहि जीता तऽ 10 हजार इंटरेस्टके साथ वापस लेत। अब वोट खरीदऽके लेल अहाँ सबके 10 हजार चुनावसँ पहिले देलक है, बाँकी समयमे कतऽ छलखिन? नहि, विकासके लेल देल गेलैया। एहिसँ पहिले तो महिलाके लेल आइ तक महिलाके जे सहभागिता मिललैया विधानसभाके होय कि मुखियाके लेल होय, आइ तक कोनो महिलाके मुखिया देखै छलियै बनैत? मुखियाके पंचायत चुनावमे सहभागिता देलकैया, जे आइ घरवलाके छै पाछा पाछा पछलग्गू बना देने आ महिला मुखिया छै, से नीतीश कुमार जीके देन छै। इएह बात छै, महिलाके लेल ई वोट खरीदऽके लेल देल गेलैया। आओर ई बात जे कहै छै सूद सहित वापस लेल जेतै, से ई जुमलाबाजीसँ काज नहि होइ छै। ई 10 हजार रुपैआ नींवके लेल देल गेलैया, जे 10 हजार रुपैआ अहाँके NDA सरकार देलक नीतीश कुमार, जे एहिसँ अहाँ अपन जीवनके विज्ञापन बिजनेस करऽके लेल कोनो नींव लियौ। यदि एहि नींव लऽ कऽ अहाँ अपन सक्षम बनऽ चाहै छी तऽ 2 लाख रुपैआ आओर देल जायत। ई 10 हजार रुपैआ तऽ टेलर है, जे देख रहल छै नीतीश बाबू जे एहिमे काज करऽ से कतेक महिला उत्साहित छथिन। जे काज करथिन तिनका 2 लाख रुपैआ आओर देल जेतनि, 1 रुपैआ वापस नहि होतनि। आओर जे नहि काज करथिन से अपन 10 हजार रुपैआ रखौत, ओहो नहि वापस नहि हुअ जा रहल छै। ताहि दुआरे ई सब बात जे विपक्ष कहि रहल छै जे सूद सहित वापस होतै, सूद सहित नीतीश कुमार आओर देथिन, और करथिन, एहिके 10 हजार के बाद और देथिन जी, 2-2 लाख रुपया और देल जेतै। मतलब हर जतेक आदमी के देलखिन है 2-2 लाख रुपया का और मिलते। जी जी, और देल 2 लाख रुपया देल जेतै। विकास करऽ के लेल अपना आप पर सक्षम भऽ कऽ काज करियौ, बिजनेस करियौ, ओहिके लेल 2 लाख रुपया सरकार और मदद करत। चलू, बहुत बहुत धन्यवाद। और किछु गोटा छथि, हुनको सबसँ विशेष बातचीत करै छी, जानकारी लै छी। सबसँ पहिले अपन छोट छिन परिचय दऽ दियौ। सब गोटेके नमस्कार, हमर नाम अरुणकांत झा, क्षेत्रीय प्रभारी नमो ऐप मिथिला। हम अहाँसँ डायरेक्ट मुद्दाके बातचीत करब जे विपक्ष अभी दावा कऽ रहल छथिन जे विपक्षके कहना ई छै जे जंगल राज कहै छै, जे मतलब NDA के जतेक प्रत्याशी छै, NDA के जतेक नेता छै, जंगल राज गिनाबै छै, जंगल राज कहि कऽ वोट लै छै, मगर अभियो तऽ क्राइम ओतबी बढ़ि रहल छै, क्राइम दिन प्रतिदिन ओतबी भऽ रहल छै। एहिपर की कहऽ चाहबै अहाँ? जे आइ कहि रहल छथि जे जङ्गल राज गिनायल जाइ छै, देखियौ कोनो भी चीज एक बेरमे समाप्त नहि भऽ जाइ छै। जाहिठमन अगर अच्छाइ छै तऽ बुराइ रहबे करतै। ई आइके नहि छै, ई सत्ययुगसँ चलैत एलैए। तऽ एक दिनमे जे छै अहाँके कोनो बुराइ खतम भऽ जेतै से सम्भव नहि छै। तऽ बुराइ अगर खतम भऽ जेतै तहन तऽ पुलिस प्रशासन ककरो जरूरते नहि पड़ितै। ठीक छै, लेकिन 2005सँ पहिलेके जे स्थिति, जे बुजुर्ग सब छथिन ओसब अगर देखथिन, ओसब अगर हुनकासँ अगर बात करबै तऽ याद पड़त जे जङ्गल राज ककरा कहै छै। लोक घरसँ निकलि नहि पाबै छलैए, लोक साँझमे घरसँ निकलि नहि पाबै छलैए। बच्चा अगर इसकुल जाइ छलैए तऽ परिवारके लोक आतङ्कित रहै छलैए जे हमर बच्चा लौटत कि नहि। घरवला अगर काज करऽ जाइ छलैए बाहर तऽ घरवला हमर लौटत कि नहि सुरक्षित, बच्चा किडनैप भऽ जायत कि नहि, हमर घरवला जे छै किडनैप भऽ जायत कि नहि। कैलाकि प्रशासनिक लोक एकटा जिलाके पदाधिकारी माने मेन आदमी, प्रथम आदमी होइ छै डी एम, जिलाधिकारी। जिलाधिकारी अगर ओहि टाइममे सुरक्षित नहि रहै, जिलाधिकारीके परिवार अगर सुरक्षित नहि रहै तऽ आम जन की सुरक्षित रहतै? ओ स्थिति आइके समयमे नहि छै। आइके समयमे छिटफुट घटना घटै छै, ठीक छै, एहन बात नहि छै। हम पहिलेहो कहलहुँ हेँ जे कोनो भी चीज एक दिनमे समाप्त नहि होइ छै। तऽ छिटपुट घटनाके अहाँ लऽ कऽ चलबै तऽ से नहि भऽ सकै छै। अभी देखैत हेबै जे लगातार क्षेत्रमे जनता सब एकेटा पुकार करै छै जे करप्शन बहुत ज्यादा बढ़ि गेलैए बिहारमे, आ कोनो भी काम कराबऽके लेल तऽ पेपरके नीचाँसँ पैसा देबऽ पड़ै छै। तऽ करप्शन कहिया तक अहाँ सबके उम्मीदसँ खतम भऽ जेतै? जनतासँ कतेक दिन भरोसा करथिन तऽ जे करप्शन खतम कऽ देथिन? करप्शन एकटा बीमारी छै, तऽ ओहि बीमारीके इलाज, हर बीमारीके इलाज होइ छै तऽ ओकरो इलाज छै। देखियौ, सभसँ पहिले तऽ हमरा अहाँके जागरूक होबक चाही जे करप्शन किया छै। ओकर ओकर मेन वजह जे छै, मूल कारण हमही अहाँ छी। किया तऽ हम अहाँ आइके टाइममे घरमे बैसल रहब लेकिन काज नहि करऽ चाहब। कोनो ऑफिसमे पहुँचब तऽ कनि काल 5 मिनट 10 मिनट लाइनपर टाइम नहि देबऽ चाहबै। हमसभ चाहै छी कि तुरत जाइ आ तुरत हमरा काज भऽ जाय। तऽ ओहि चक्करमे हम हम अहाँ जे छै 50 रुपैआ 100 रुपैआ राखि दै छियै जे भैया कनि हमर काज कनि पहिले कऽ दियौ। ठीक छै, ई धन्धा अहाँ बन्द करू। अहाँ जे जाइ छी कोनो जगहमे तऽ सिस्टमेटिक वेमे लाइनमे लागि कऽ अगर काज करेबै, अहाँके कोनो पदाधिकारी अहाँके नहि नहि कहि सकैए या अहाँसँ कोनो घूस नहि लऽ सकैए। देखै छियै तमाम नेता, जतेक अहाँ दलके नेता छथि, सभ एकेटा अभी नारा लगाबै छथिन, एकेटा सोचपर चलि रहल छथिन जे पलायन बिहारके बहुत बड़ा मतलब एकटा मुद्दा छै जे पलायन। जतेक आदमी लगभग क्षेत्रमे देखैत हेबै जे पलायनके क्षेत्रमे बाहर जाइ छै। छठिमे सभ आदमी गाममे अयलथि हँ आ फेर ओनाहिते ट्रेन भरि भरि कऽ जाइ छथिन 10,000 20,000के नौकरी करऽके लेल। तऽ बिहारमे किया नहि ओहन तरहके रोजगार लगायल जाइ छै जे पलायनपर नियन्त्रण करतै? देखियौ, आइ पलायन पर हर नेता चर्चा, हर पार्टी चर्चा करै छै। तकर मेन वजह छै एनडीए सरकार, किएकि पलायन रोकऽके लेल जे जे चीजके जरूरत पड़ै छै ओ चीज कम्प्लीट कऽ देने छै एनडीए सरकार। अहाँके रोड चाही तऽ रोड मैप तैयार भऽ गेलियै। अहाँके बिजली चाही, अहाँके बिजलीके व्यवस्था भऽ गेलियै। जे जे चीजके व्यवस्था चाही ओ आइ तैयार छै। तऽ लोक आइ जुमलाबाजी कऽ रहल यऽ जे हमरा जे छै पलायन रोकि देबै। अरे भाइ, पलायन रोकि देबै तऽ आइसँ पहिले अहाँ कतऽ रहियै? पलायन रोकऽ लेल किया नहि एलियै आगाँ? आइ अहाँ बुझि रहल छी हमरा ओहिके लेल किछु नहि करऽ पड़त, सभ किछु तैयार छै। हँ, हम एहिके भजा कऽ जे छै किछु वोट आनि लेब हम, बस, आर किछु नहि छै। एनडीए सरकार अगर फेरसँ जनता बनाबै छथिन तऽ पलायन पर की कहऽ चाहबै? पलायन कहिया तक बिहारमे रुकि सकैए? देखियौ, एकटा चीज अहाँके समझऽ पड़त जे हम हर मुद्दापर एकेटा बात कहै छियै जे कोनो भी चीज स्टेप बाय स्टेप होइ छै, ओकरा लेल एकटा प्रक्रिया छै। तऽ प्रक्रिया धीरे धीरे पूरा भऽ गेलियै। आइ जे मानि लिअ जीविका दीदीके देल गेलियै 2000 10,000के रुपैआ, ओ 10,000के रुपैआ देल गेल छै हुनका खाय लेल नहि, कोनो रोजगार, कोनो उद्योग लगाबऽके लेल। ओ अगर उद्योग लगेथिन कोनो तऽ आगाँ जे छै फेर 2 लाख रुपैआ देबऽके बात छै। फेर ओहि उद्योगके ओ बढ़ा सकै छथिन। तऽ लघु उद्योग जे अहाँ करबै तऽ ओहूसँ पलायन रुकतै, ठीक छै ने? तऽ स्टेप बाय स्टेप। आओर बड़का उद्योगके बाते भऽ रहल छै जे केओ अगर बड़का उद्योग लगा रहल छी तकरा तकरा जे छै बिहार सरकार जमीन देतै। हमर सबके बगलके झंझारपुरके छथिन विधायक, माननीय मंत्री अहाँके नीतीश मिश्रा जी। तऽ ई सब चीज जे छै आगाँ सब किछु व्यवस्थित छै, तैयार छै, आगाँके लेल सब किछु भऽ रहल छै। मधुबनी आओर बिहारवासीके जाइत जाइत की संदेश देबऽ चाहब? मधुबनी आओर बिहारवासीके हम एतबे संदेश देबऽ चाहब जे मधुबनीसँ हमर सबके जे प्रत्याशी छथि एन.डी.ए के, ओ माधव आनन्द जी छथि, जिनकर छाप छनि सिलेंडर छाप, जे क्रमांक संख्या 4 पर छै। तऽ सब गोटे 11 तारीखके क्रमांक संख्या 4 पर बटन दबा कऽ माधव आनन्दके विजयी बनाउ, जाहिसँ एन.डी.ए मजबूत हैत। आओर जहाँ जहाँ हमर सबके 5 पाण्डवके एहि बेरके लड़ाइ छै, 5 भाइ एक साथ काज कऽ रहल छी, हर जगहमे जतऽ जतऽ जे एन.डी.ए के प्रत्याशी छै तकरा बटन दबा कऽ अहाँ जिताउ आओर आगाँ फेरसँ सरकार बनबैयौ। बहुत बहुत धन्यवाद। चलो, अहूँके बहुत बहुत धन्यवाद। देखलहुँ, सब आदमीसँ बात केलहुँ, सब आदमी अपन अपन विचार अहाँ सबके बीच रखला। वीडियो नीक लागल हुए तऽ ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब, ताकि मधुबनी विधानसभाके हर क्षेत्रके जनताके बीच हिनकर सबके विचार जाय आओर बीजेपी के जे एन.डी.ए के जे एकटा सोच छै, जे एन.डी.ए सरकार एकटा विचार लऽ कऽ जे चुनावके फील्डमे उतरलखिन हेँ, तऽ सब जनताके बीच जाय। वीडियो नीक लागल हुए तऽ ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब। तब तकके लेल अहाँ सब देखैत रहू ए.टी.एम न्यूज़ मिथिला। हम ऋतिक झा, धन्यवाद।